अहाँ कते सुंदर लगै छी, देखियौ तऽ एना में देखलियै मुँह। अहाँ जब देखे वाला छेबे करत हम कला जाब एना में देखे, हम तऽ देख के अयलिए छी। आ लिपस्टिक कते लाल लगे है, मन तऽ करे हमरा देखते रहते। बाप रे ना। एने पूरा मेकअप सेकअप क के आ रहा हूँ। अहीं लागी करले छी, केकरा लागी करबे हम? हाँ हाँ, रंग बिरंग के मेकअप अहाँ किनबे छी केला? वे तऽ अहीं के देखावे लागी न। मन तऽ करियो मेकअप उखाड़ लेते। मारे लागबो हम कह दे छी। कोइलो नहीं मारे लागो। कनिया मैं छै न। हाँ हे सुन ना, तोरा एगो खबर कहलियो। कथी? हे आई रमौल वाली बड खुश है। बड खुशी कैला? कैला दमोदरा टोटी के बियाह फिक्स कर देलकै, लड़की खोज देलकै। ओइ बनठावा के? हाँ। माय साँचो के लागल बियाह? हाँ। आई गे माय, अब ओकर जे कहूँ सोमवार तोमवार भेलै तऽ हम हँसते हँसते पागल भऽ जायब। कहि ने कैला कनिया तऽ मलाई एना कऽ के पेन्हा देतै आ ऊ केना पेन्हतै? अरे चरम, केना चरम। पहना देते ओकर मेटल ले ने तो कोरा उठा दिया ये। हाँ माय, बुझाइए हमरे उठबऽ पड़तै। हाँ। हम ही उठबे कि भैया उठते? देखिया ही तू। सुन, हम कहलिए कथी, जा घर में दुनू कोई बड सुंदर बतियाइ छै, मेल भ गेलै। के भैया भौजी? हाँ। ए, हाँ माय साँचो। हाँ साँचो। तब तो बढ़िया बात है माय, दुनू कोई मेल मिलाप से जे रहते ने तो टोलो पड़ोसा गांव में अपनो सबके घर के इज्जत किनका बढ़ जते। दुनू कटरा कुटरी कऽ के ने इज्जत घटा दे नहीं तो देखे नहीं छियै। घटा देने, हम तो कहै छी हे भगवान ओ दुनू के एते मेल दहो से टोला पड़ोसा सब हमरा नीमन कहे। तो माया जय जय भऽ जते तब देखिए माय अपना घर के नाम चलते। हाँ हमरो पोता पोती होत आ तोरो कहै छियौ तोहू सब बच्चा ले, ओकरो कह देली हमरा पोता दा, तोहू पोता दिए। ए हमरा होबे करती माय। त ले तू दुनू कह ले, हम ओहे बात हम कहलियो तोरा। हमू दुनू इहे चाहत रही माय कि दुनू गोटन मेल हो जाए, दुनू मेल रहती ना तो हम दुनू सब खूब सुखी रहती। हाँ, तो ला। माय। हाँ तो भेलो ना, हम ओहे बात कहलियो। हम हाँ का माय, करै ले छलियै? जो। हाँ। बहुते बड़का खुशखबरी दे देलकी मम्मी। नहीं है? हाँ। ये। हम कथी? आ my बौआ दिया कहै छलियै। हाँ ना। हो ना, होबे करती, टेंशन नहीं लिए के। हाँ हाँ। अगला साल अहूँ के कोरा में बौआ रहत। जाओ हाँ ना। कोइलो नहीं, बड़ लाज लगे। आ हमरा से माया करै छी से हमरा बौआ होतै। नहीं नहीं, माया करै छी से ओते दिन से झूठो के नाटक करै छी ने। हाँ चुप, भगवान चाहते तो होबे करते। हम माया अहाँ से नहीं करै छी तऽ केकरा से करै छी से कहू तऽ? हमरे से करै छी। कन्या केला कने छा? करम में कनी के लिखल है माय, तो हंसबै। कथी भेल हो? आ कहलियो हम गेलियै निमने से बतियाए, एहन बिख बाजि देलकियै जे कथी कहू। कथी कह कह? अहाँके बेटा नहीं सुधरे वाला है। हमरा कहै छी तोहर जरूरी नहीं है, हमरा कानून के डर नहीं रही त हम कहिया रही बियाह कऽ लेने, तू चलि जो एहि घर से। से कह कह? हाँ हमहूँ कहि देलियै हम तोरा छोड़ के कहियो नहीं जबो। भन्ने कहि देलौ। आ नहीं एहि घर के छोड़ के जबो आ नहीं तोरा दोसर बियाह कर देबो। तोरा से कहल कह? हाँ। बजाइए? बजाइयो ना। रे करही बा। हाँ। ये नहीं आता। कथी? हम पूछै छियै एकरा पठैलियै से जो घर वाला ला प्यार मोहब्बत से रहिए, दुलार अलार से रहिए, आ तो तू ओकरा कथी कहि देलियै रे? आय खाली मार खाय वाला धंधा करै छै। ई दुलार आलार आ प्यार से रह वाली है। मुँह नहीं देखी छी, देखी ना मुँह केना है। कही बा तू ओकरा कैला कुछो कहलियै रे? वो नीमन है, भगवान है, तू शैतान छे, तू लच्छा छे, तू नहीं नीमन छे। ए वो भगवान है। हाँ। हाँ भगवान के अगरबत्ती देखा दै छी, अगरबत्ती। हाँ ला ला हाथ दुनू के मेल से रह ए कह दै छी। अच्छा अच्छा। हाँ। ए ए खुशी खुशी भेलै खुशी गे। तोर घुसनी, तोर घुसनी, तोरा हम चिन्है नहि छियौ। तू बुढ़िया के सिखा पढ़ा के जे है से अब एके बेर सोच से कही ना कि हो राजा हमर सब जे है से घमंड निकलि गेल, हम तैयारी छियौ अपना सुनली वाला। माय? अपना वाला। सुनियौ, ई अपना पर उतरैया तऽ हम एकरा से कम नहि छी माय, से हम कहि दै छी केना ई घर अहाँके चलत से अहाँ जानू। अरे तू हमर घर में कैला नाश विनाश करे छे, तू कैला एहन भऽ गेले हँ? घर वाली तऽ घरे वाली जकाँ रहतै। ई घर वाला है तऽ प्रेम से बात करो, औरी देखा के शान से चाहती से नहीं होतै। हे देखै छी हमर औरी तोड़ि देतै। केना मेल होतै? कहै छै मेल करऽ के, जे मर्दबा के औरी तोड़तै जे मौगी, ओहि मौगी से मेल होतै? औरी तोड़ली माय? तोरा अभी औरी तोड़ल कुआ उ तो कहै छी तऽ ओहो कहै छौ। आइ कहाँ कहीं में औरी तोड़ देलको, गाड़ी देलको। ये उठू ना, ये सुनू ना, उठू ना, एगो बात कहै छी। देखियौ ने बाहर कथी के हल्ला भेल छै। कथी भेल? न सुनाय अहाँके, अहाँके तऽ नींद पड़ जाइए हमरा। भैया भौजी सब हल्ला करे है, छोड़ दू ने ओकरा सबके, ओहने झगड़ा हो रहे है। अपना सबके कथी है, अपना सब थोड़ी ने ओकरा सब जकाँ छी। तऽ अहाँके तऽ सुनल जाय हल्ला उल्ला होइ छै तऽ हमरा ने ओने देखल जाइत रहे। चुप, अहाँके ओहने नहि देखल जाय। हम अहाँके कहियो ओना झगड़ा करै छी? न। तब हम अहाँके प्यार करै छी, नया टेंशन के लै छी। खाली अपने प्यार उआर में सोचल रहब, ओकनी के बारे में कुछो न सोचबै। ओकरा बारे में कथी सोचते, ओकर दिन राति के ओतबे खेती है। माय कहि के गेलियै बोलू जर भऽ गेलै आ देखियौ फेर दुनू रगाड़ि करी। आब कथी कहै छी? भगवान ओ कोनी ओनी तकती है, कम से कम ओ कोनी जोर हो जैती न तऽ पहिने के सुख शांति रहती। ओकनी जोर न होइ छै न तऽ हमरा तो ये की कहू, भगवान तऽ अपना दुनू के देख देलकै आ एकरा देखल हमरा बुझाय भगवानो नहीं सुनी। अपन के कथी देखते, अपन सब तऽ माया करै छी तबे न। तऽ अपनो सबके बियाह भऽ गेलै ने, नहीं भगवान देखते तऽ होइते बियाह। हाँ से तऽ सही बात कहै छी। ओकरा सबके बुझाय भगवान बिसैरे गेल है। अपनी देखियौ तऽ अपनी मिलियो गेली, भाग्य तक सब अपने कऽ के शादी उदी कऽ लेली। आ ओकनी देखियौ शादी कैल आदमी सब छूटके लेखन कर रहले, जैसे आब कोनो होबे न करे घर वाला घर वाला। आ देखियौ ने बुझाय रमल वाली भौजी कही हम बियाह कऽ लेबै। कि माय की भैया के छोड़ल सकती हो? कोन ठेकान कहियो लेते। बक मतलब विश्वास होय वहीं के भैया ओना करत रहे। हे भैया तऽ कहैत रहे से केकरा दुनू मोटरसाइकिल पर बैठ के अभी ऑफिस जाइ तऽ कोन ठेकान ओहो केकरो जोरे ट्रिंग ट्रिंग करी होते। रमोल वाली दीदी ओना न हो सकी, हम न मान सकी छी ओना करते, वहीं के भैया रहे ओना करत। कहीं हो सके ओकरे होती एने ओने चक्कर चलते भैया के, ओही से होते ना करत। ए हमर भैया मार झगड़ा करी ओहि समय नहीं रही, बुझली ने। हाँ से तो हम देखबे करै छी, मार झगड़ा करिए कि कथी करिए। ओहि से तो एक दिन सुनली कि भयो टीनी करे जाइत रहलक। भैया दिया जे कहै छियै ट्रिंग ट्रिंग करे से भैया कहूँ अपना ला ट्रिंग ट्रिंग करे, उ टोटी हब तेकरा लागी, ओकरा बियाह करबे लागी ओना करे, बुझली ने। ये सुनलिए टोटी के बियाहो सेट भे गेलै या? हाँ आ उ भऽ गेलै तऽ ठीके है ने। सारा मेहरबाजी का बोआइ छलियै, जेकरे मन है तेकरे जोरे ट्रिंग ट्रिंग करै छलियै आ कतौ ला जूता खा लै छलियै। आ भऽ जेतै तऽ ठीके रहतै ने। हाँ से तऽ ठीके बात। अच्छा छोड़ू ओकरा सबके लड़ दियौ, अपना सब सुतू, एनी ओनी नहि कर कहि दै छियै। हाँ न करबै, सुतू सुतू। तू नहीं ने बीच में पर फरिछा लेबै ने हम एकरा। हम केना ने बचबै, तू झगड़ा करबे हमरा लोक समाज की कहे से घर वाली घर वाला में झगड़े खाली होइ छै। जे बियाह जे होतै टोटी के आ तब ओहिमे जे खोटी निकलतै तब मजा आते। थुथु रहिए। ई हमरा दशा कराबे चाहै छै। हम प्रतिष्ठा रखने छी तैं हमरा बियाह नहि होते, हम बियाह करबी तऽ एते खराब छी हम। माय अहाँके निमन लागत ने लोक कहै जे पुतोहु गे, भागि जो ने गेलौ। जो ने, कर ने, कर ने बियाह कर ने। सुनियौ, हम तऽ भगवान के हाथ उठबै छियै, तू बियाह कर ले। हैं, छोड़ि दहो ओकरा, कर दहो। की करबो तू? काम धंधा कर अपन रह। आब ओकरा जे करै छी से कर दहो। की करबो? चल